चलू ने हम अहाँके देखा दै छी कि बाप हमर घरमे जे यऽ ने क्या सब दिखाएगा? ओ हिप हॉप स्टाइल कहै छै कि। अच्छा। माँ कसम। सच में? अहाँके तऽ एते मोन लागत ने जे अहाँ कहबै हम स्वर्ग के परी छियै। तो फिर चलिए ना, देर किस बात का है? आहा डार्लिंग, की स्वीट बोलै छियै अहाँ डार्लिंग। ओ हाय बिग ब्रो रामलाल जी। ए। केना छै भैया? हम रामलाल जी छिया? तऽ हम तोहर भैया छियो कि हेलो बिग ब्रो रामलाल जी? अपन संस्कार भूल गेली रे। संस्कारे में छियै भैया। संस्कारे में चाही ना, संस्कार छै पैर छुप के भैया भाभी के गोड़ लगना चाही, तोरा आशीर्वाद लेना चाही कि हाय हेलो बिग ब्रो कथी छी रे? हाँ, ये बौआ ठीक है, तो कहिए। भैया। कैसे आवाज? दुनिया बहुत बदल गेलै भैया, हमहूँ बदल गेली आब। ऐ, तोरो के कथी बदल कहै न छौ? तोहो और भौजियो बदल न। ऐ बौआ ये। हाँ। हाँ, अखनी भाग हो जाएगा, गोर लागबै, चरण छुबै, आशीर्वाद लेबै, तऽ ई की हमरा ई एना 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 कथी करैए? ई कोन स्टाइल छै? ई स्टाइल छै कि अहाँके प्रेम करै छै, अहाँ से भेंट मुलाकात भेलै ने। ना ना प्रेम कर जे रे, तू ही जे प्रेम करना छी, यह जे प्रेम। सुनिए ना, ये सब भैया। तो कुछ भी नहीं समझते हैं। ए, तू ही ज्यादा समझै छी। देखियौ ये। ओ स्वीट हार्ट डार्लिंग, चुपिए ना भैया। फॉरेन कंट्री में अहिना होइ छै, अहिना के सबसे स्वागत होइ छै भैया। अरे बा, एकटा बात बुझलिए? हाँ। दिल्ली जो, बम्बई जो, कलकत्ता जो, मद्रास जो, इंडिया जो, हाँ, श्रीलंका, बांग्लादेश, अमेरिका जो। आ इंडिया के नाम नहि लै छ? जब ओहि ठिना जाइ छी, इंडियो के नाम ले लिए, जब ओहि ठिना जाइ छी तऽ ओहि ठिना के रहन सहन में रह। जब अपना मिथिला कल्चर में आबै छी तऽ ओ रहन सहन के ओने छोड़ि दही, मिथिला कल्चर के रहन सहन में रह, नहीं तऽ एहिठिना जे छै ने, तोरा आदमी सब पागल में घोषित कए के ढेला मारतो देह पर। पागल? हाँ। ये सब खुद पागल है, दूसरे को पागल बना रहे हैं। सुनियो। अरे पहले यार, जाके आप भैंस थोड़ी लेके देर गोर शांत लागै रहिए छै। ना यार, मेरा बड़ा भाई है ये। कैसे बोल रहे, देख रहे हैं थोड़ा। ऐसे ही बोलने को बोलते दिमाग हैं। है ये नहीं बौआ पास में। यार, अगर एलियै तऽ जेठ भैंसुर चढ़ती सिर लिबा लै छै करती। लागै पड़तै भैया। लागा पड़तै ने। हे, एकरा के कुर्सी एकटा और आनि के दियौ तऽ। भैया। दियौ तऽ एकटा कुर्सी आनि के। गोर लागै छै। बैठ, बैठ, बैठ। भौजी, गोर लागै ये छै। नीके। अबे बैठ जा, अबे बैठ। तू बैठा ना। तू बैठ नहीं पा, तू बैठ जा। हमर बेबी ठहरे रहता। अरे आनंद। कम बेबी। ए बैठ जा की लाजो नहीं छै करो की। हालिए बैसू। अबे बैठ। भैया, ओहि देशमे आब बैठे छै। ओए पर बैठ आने तू रे। एहि पर खाइ छै तऽ। वो बहुत गंदा है, मैं वहाँ पर नहीं बैठ सकती हूँ, ठीक है? इससे अच्छा है कि हमरा कपार पर बैठबी। यही। ठीक है, हम यहीं बैठेंगे, यहीं ठीक है। ये सब ना पागल हो गए, दिमाग खुसक गए हैं ये सब का। भैया, एहि पर खाइ छै, खाना खाइ छै। चेंज भए गेलै दुनिया भैया, तू चेंज नहि भेल की? ये कैसे सर पकड़ के बैठे रामलाल हैं, भैया। बैठिए ना। अरे कुदीपा। अगो गोर लागै छियौ गो। अरे देख ले। भौजी, गोर लागै छी। नीके रहू। देख ली। हैया देखियौ हमरा घर पंजाब मे से आबै की छै रहै भैया, छै। एकरा उतनी दिमागे छै। पंजाब से नहीं आवे जे, कान खोल के सुन ले, तू मास्टर डिग्री पास करने छी आ ई एमडी करने छै, हॉस्पिटल के डॉक्टर छियै, तोरा से कोनो पावर कम नहीं छै। आ तू जे कहै छी हेलो हाय बेबी डार्लिंग, 3 घंटा नॉन स्टॉप अगर इंग्लिश बाजतै ने तऽ तोहर मुंह बंद कए देतौ। एकर बहोरिया तोरा इंजीनियर छी, गाम आबै छै तऽ एते घोघ कारने रहै छै। अपन संस्कार, अपन धर्म, संस्कृति जब आबै छै बाहर से तऽ सबके प्रणाम करै छै। जे ढंग रहन सहन छै, सब रहन सहन में घुले मिले छै। की भेलै से यौ? कथी लए एते खिसियाल छ? भैया, हिरमाइन आनने बहुत छलै, दिन रहि गेलियै ने हिरमाइन फॉरेन कंट्री में भैया, तऽ ई अपन भाषा कल्चर बिसरि गेलियै भैया। आ भाईजी अहाँके इएह कल्चर में रहै छै ने? यह कल्चर में नहीं रहै छै बुआ रे, परसुए कनाडा से एलै या। हमहूँ 5 साल पे एलियै यऽ। कनाडा से? कनाडा से। आते आते हमरा दुनू प्राणी के गोर लागलक। अहीं जकाँ छै? हाय। हाँ। लगतै। एकटा बात बुझि ले। ई कनिया छियै घर? एक मिनट, एक मिनट। बराती कतौ से एतै, गीतहार गामे के रहै छै। जी भैया। तू बहुते पढ़ल लिखल छी, मोस्ट इंटेलिजेंट छी, गुड बात छी, लेकिन जब अपना घर प्रवेश करै छै लोग, अपना घरमे आबै छै, अपन कल्चर, अपन धर्म, संस्कृति, अपन परंपरा My बाप भैया भौजी जहिना तू छोट में सम्मान करैत रही तहिना सम्मान करै छै। आइ हमरे पैसा लए कऽ ने तू फॉरेन कंट्री में उच्च शिक्षा हासिल कए कऽ आइ तोरा आरके नौकरी भेलौ हँ तऽ दुनू आदमी दुनू प्राणी हंसी खुशी से रहै छी। छोट में एहि छिना से ने पैसा भेल छै तोरा में पढ़ाइ रे। हाँ भैया गलती भए गेलै भैया। आब बुझि गेलै रामलाल भैया, आब बुझि गेलै ओ सब। भैया हमरो मन रहै, लेकिन ई जे छै ने भाय ओतऽ रहै छै ने, ई सब उएह भाषामे छै, की कहतै ई सब गाम देहातके आदमी, ताहि खातिर भैया। तू सुन, ठीक छै, तू अपना जगह पर ठीक छी, जब घर से बाहर होइ छी ठीक छी, अपन दुनू प्राणी में बात कर, लेकिन जीवन संगनी वएह होइ छै जे संग में दुख सुख रहन सहन बोली चाली जे तू अपना में ढालबही ते साँच में उ ढलेते, आ तू अपने hi hello kiss me big brother केना नहीं चले छै बौआ। गलती भेल ओकरो से गलती में ना। इसको तीनों तीनों ठोको, इसको प्यार छुई, आशीर्वाद लीजिए। खुश रह। हाँ ई भेलै संस्कार, एकरा कहै छै संस्कार। जा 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 भैया अंगना जा। भावो ठीक छ न? बहुत बेटर छै। तोरा रूप उत्तम नहीं छै रे आनंद, याद रखने रहिया, गुण उत्तम है छै। जकरा पास गुण रहे छै से पूरे संसार में पूजनते है छै, पूजा है छै। आ रूपे टा रहे छै गुण नहीं रहे छै तो ओकरा गामो में न पूजा है छै। खैर तू बच्चा छी बौआ, नीक छै। छोड़ि दह न, कते कहबह। भैया गलती चल भए गेल। जाओ अपना कैमरा में आराम कर, लए जाओ, चले जाओ भौजी लए जाओ, कनियो के लए जाओ ना। और रामलाल भैया सुनी लाल की गलत खेत के रोपल। तू कते पढ़ल लिखल छी रे चुनी लाला, तकर बादो कते सिंपल बात करे छी। केहन बात करै छी? एकरे कहै छै बौद्धिक वर्ग, एकरे कहै छै बुद्धिमान। जकरा में फल रहै छै, जकरा में बुद्धि रहै छै, ओ सदैव झुकल रहै छै। आ जे गाछी में फल नहि रहै छै, फूल नहि रहै छै, से गाछी एहिना ठड़हेसरी देने रहै छै। ओ बात तऽ ठीके छै भैया। बहुत बढ़िया रे चुनीलाल। जाइ छियौ भैया तऽ। और हाल खबर ठीक छै ने? बड नीक छै, बड़ी याद आबै छलै, कहलियै भैया सब बहुते दिना भए गेलै भेटला, तऽ जाइ छियै भेंट करै। एकरे कहै छै प्रेम। ले फेर गला में गला मिल ले। गला मिलबो भैया? ला। हमरा तऽ मन है जो प्यार छुबे के, एक बेर प्यार छुबऽ दे। तऽ निकर आ। फेर आबिया बोलने ले बौआ। येबै येबै भैया। आह जरे संस्कार, कते पढ़ल लिखल नीक, कते बोली विचार। शिक्षा के संवाहक छै दीक्षा। दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ विनम्र अनुरोध करै छी, पढ़ि लिख कऽ विद्वान बहुत सारे भए जाइ छै तऽ अपन कल्चर अपन धर्म संस्कृति नहि छोड़बाक चाही। सदैव एक आपस में मित्रता, आदर कदर और धर्म संस्कृति प्रति वफादार रहना चाहिए। एकरे कहै छै बुद्धिमान। जेनाकि अखनी हमरा भाई के देखलिए ठाढ़े छलै, हौ ये तेना नहि करब। अपन समाज अपन समाज अछि। अहाँ पढ़ि लिख कऽ बहुत बड़का आदमी भए जेबै से मानि नहि रखै छै। अपन समाजमे आबि कऽ अपन समाजक लोक संगे घुलनाइ मिलनाइ, ओकर धर्म संस्कृति संगे रहन सहन करनाइ आ प्रेमसँ रहनाइ बहुत बड़का भारी मानि रखै छै। ओकरे कहै छै बौद्धिक समाज, बौद्धिक सर्कल। धन्यवाद।